श्री मिथिला रिंकी रसोई चैनल में अहाँ सबके फेरसँ एक बेर स्वागत अछि। गोर लागै छी सब गोटा के। हम छी रिंकी, अपन मैथिल अपन पहचान, और हम बेटी सब छी मिथिला के शान। तो चलू आइ हम बहुत बढ़िया बहुत ही नीक रेसिपी के साथ एने हुआ। ई अछि मटर के पीस के जे सब्जी बनै छै ने, मटर के गोदला। अपने सबके ओ मिथिलांचल में एकरा गोदला कहै छियै और यूपी में एकरा निमोना कहै छियै। बहुत लोग मने पीसल एकरा दालि कहै छथिन, तऽ अपना सबके मिथिला में हमसब एकरा मटर के गोदला कहै छियै। तऽ चलू आइ हम वएह रेसिपी के साथ अहाँ सबके संगे एलहुँ हेँ। बहुत ही नीक बहुत ही स्वदगर हम एकरा बनेलहुँ हेँ। तऽ चलू हम केना एकरा बनेलहुँ अहाँ सबके संगे शेयर करै छी। अगर अहाँ सबके हमर वीडियो नीक लगैए तऽ अहाँ लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करियौ, और नीक लगैए तऽ अहाँ अपन फ्रेंड्स रिलेशन के संगे भी हमर ई वीडियो के जरूर शेयर करू। तऽ चलू हम फटाफट बताबै छी हम ई मटर के गोदला केना बनेलहुँ हेँ, अहाँ सबके संगे शेयर करै छी। तऽ देखू, हम सबसँ पहिले मटरके छील कऽ रेडी कऽ लेलहुँ हँ। आब एकरा हम मिक्सी जारमे डालि कऽ कनि कनि पानि डालि कऽ एकर पेस्ट बना लेबै। इम्हर हम की केलियै, गैस ऑन कऽ कऽ गैस पर कढ़ाई गर्म हुअ डालि देने छी। कढ़ाईके खूब बढ़िआँ जकाँसँ गर्म कऽ लेबै। तऽ देखू, हमर कढ़ाई खूब बढ़िआँ जकाँसँ गर्म भऽ गेल अछि। एहिमे हम 2 सँ 3 चम्मच घी डालबै। तो देखू, हम घी डालि देलहुँ हँ। घी डाललाके बाद घीके खूब बढ़िआँ जकाँसँ गर्म कऽ लेबै, जब तक एहिमे धुआँ नहि उठे लगे। तऽ देखू, हमर घी खूब बढ़िआँ जकाँसँ गर्म भऽ गेल अछि। एहिमे हम की केलियै, पहिले आलूके फ्राइ कऽ कऽ निकालबै। तऽ दूटा मीडियम साइजके कच्चा आलूके छील कऽ हम ई तरीकासँ कट कऽ कऽ हम एहिमे डालि देलहुँ हँ आओर एकरा हम फ्राइ कऽ कऽ निकालि लेबै। अहाँ मटरके गोदलामे आलूके डालि कऽ अहाँ बनाउ, बहुत टेस्टी लागत फ्राइ कऽ कऽ आलू डालि कऽ ई तरीकासँ। तऽ देखू, हमर आलू कते बढ़िआँसँ फ्राइ भऽ गेल अछि, खूब बढ़िआँसँ। अब हम एकरा की करबै, एकटा प्लेटमे निकालि लेबै। देखू, एकदम रेड भऽ गेल अछि, लाल भऽ गेल अछि। इएह तरीकासँ फ्राइ कऽ कऽ अहाँ गोदलामे डालू, बहुत ही टेस्टी लागत। तऽ देखू, हम सारा आलूके निकालि लेलहुँ हेँ। ई जे घी बचल अछि, एहिमे हम तड़का लगेबै। तड़कामे हम कनि जीरा डालि देलहुँ हेँ आओर कनि एक पिंचके करीब हींग डालि देलहुँ हेँ, देखू, आओर दूटा तेजपत्ता डालि देलहुँ हेँ आओर एकरा खूब बढ़िआँ जकाँसँ हम भूनि लै छियै। तऽ देखू, हमर एकदम बढ़िआँ जकाँसँ तड़का भुना गेल अछि। एहिमे हम दूटा मीडियम साइजके प्याजके चॉप कऽ कऽ डालि देलहुँ हेँ आओर प्याजके खूब बढ़िआँ जकाँसँ भुनबै। देखू, खूब बढ़िआँ जकाँसँ प्याजके भुनबै हम। तऽ देखू, हमर प्याजके एकदम कलर चेंज भऽ गेल अछि, भुना गेल अछि। एहिमे अब हम की करबै, सूखल मसाला सब डालबै। कनि हल्दी पाउडर डालि दै छियै, कनि धनिया पाउडर डालि दै छियै, कनि लाल मिर्ची पाउडर डालि देलहुँ हेँ, कनि जीरा पाउडर डालि देलहुँ हेँ। नमक अहाँ अपन स्वादके अनुसार डालू। 2 चम्मच अदरक लहसुनके पेस्ट डालबै। 2 चम्मच भरि कऽ अदरक लहसुनके हम पेस्ट डालबै। एहि सबके खूब बढ़िआँ जकाँसँ हम मिला लै छियै। तऽ देखू, कते बढ़िआँ मसालाके कलर चेंज हुअ लागल। एहिमे हम की करबै, एकटा बड़का बड़का साइजके टमाटर डालि देलहुँ हँ कट कऽ कऽ। देखू, मसाला हमर पकड़ै छलै, तऽ कनि एहिमे हम पानि डालि देलहुँ हँ भुनऽ कालमे मसालामे आओर पानि डालि कऽ हम मसालाके खूब बढ़िआँ जकाँसँ भुनबै। तऽ देखू, मसाला खूब बढ़िआँ जकाँसँ भुना गेल अछि। एहिमे अब हम जे फ्राइ कऽ कऽ आलू रखने रहियै, ओ डालि दै छी आओर एकरा देखियौ, कते बढ़िआँ कलर आबि गेल अछि मसालाके। देखू, आलू डालि देलहुँ हँ तऽ कतेक बढ़िआँ देखयमे लागि रहल अछि मसाला। एकरा हम खूब भुनबै। तऽ देखू, मसाला कते बढ़िआँसँ भुना गेल अछि, साइड साइडसँ घी छोड़ऽ लागल। देखू, देखू, कतेक बढ़िआँ भुना गेल अछि मसाला हमर। एहिमे ही हम साबुत मटर कनि रखने रहियै, 2 मुट्ठीके करीबमे, ओ डालि दै छियै। एहिसँ की हैत कि देखयमे बहुत ही नीक लागत। एहि जे मटरके हम पीस कऽ पेस्ट बनेने रहियै, ओ डालि देलहुँ हेँ। एकरा हम बढ़िआँ जकाँसँ मिला लै छियै आओर मिक्सी जारमे छलै जे लागल मटर, ओहिमे हम कनि पानि डालि कऽ हम एकरा डालि देलहुँ हेँ कढ़ाहीमे धो कऽ। आओर एक सबके खूब बढ़िआँ जकाँसँ हम भुनबै। देखियौ मटर कते बढ़िआँ देखैमे कलर लागि रहल अछि। एकरा भुनऽमे कनि समय लागत, 5 से 7 मिनट। मटर जे भुनब तऽ एकर कच्चापन निकलक चाही मटरके, तहने टेस्टी बनत गोदला अहाँके। तऽ देखू, एकदम बढ़िआँ जकाँसँ भुना गेल छै। भुनैत भुनैत एकदम सूखा टाइपके भऽ जायत। एहिमे अब हम की करबै? 1 चम्मच भरिके गरम मसाला डालि रहल छी हम। देखू, हम गरम मसाला डाललाके बाद एकरा हम भूनि लेबै खूब बढ़िआँ जकाँसँ। ज्यादा देर नहि भुनबै। गरम मसाला डाललाके बाद 5 से 7 मिनट मात्र भुनबै। तऽ देखू, कतेक बढ़िआँ सुखगर एकदम भुना गेल हमर मटर, आलू, मसाला सब। देखू, एकदम भुना कऽ रेडी भऽ गेल छै। एहिमे आब हम की करबै? पानि डालबै। अहाँ जतेक अहाँ पतला रखियौ, ओतबे अहाँ पानि डालू। अपन अनुसार पानि डालू। ज्यादा ही पतला नहि ठीक लागत आ ज्यादा नहि मोटा नीक लागत। मीडियम रहक चाही, तहने ई गोदला नीक लागै छै खायमे। तऽ देखू, हम पानि डालि देलहुँ। आब एकरा हम की करबै? 8 से 10 मिनट एकरा खूब खौलेबै। तऽ देखू, हम ढकि कऽ एकरा 8 से 10 मिनट खूब खौलेने छलहुँ हेँ। देखू, कतेक बढ़िआँ एकदम बनि कऽ एकदम रेडी भऽ गेल अछि। आलू चेक कऽ लै छी। तऽ देखू, आलू हमर सॉफ्ट भऽ गेल अछि एकदम। ई हमर मटरके गोदला बनि कऽ रेडी भऽ गेल अछि। हम आब की करब? गैस ऑफ कऽ देलहुँ हेँ। हम अहाँके एकरा ढकि कऽ छोड़ि दै छी आओर 10 से 15 मिनटके बाद हम अहाँके देखाबै छी। तऽ लिअ, 10 से 15 मिनट भऽ गेल अछि। ई मटरके गोदला बनि कऽ रेडी भऽ गेल अछि। यूपीमे एकरा निमोना भी कहै छथिन। अहाँसभ जे नामसँ जानै छी, अहाँ एकरा गरम गरम चावलके साथ बना कऽ खाउ। आओर हमर तरीकासँ अहाँके ई नीक लागैए मटरके गोदला, तऽ एकटा कमेंट्स जरूर दिअ, हमरो खुशी भेटत। धन्यवाद।